लिख के मैं बनूंगा अपुछल, मैं बप के नाम कलूंगा। मैं गे गे मैं अरे तले में गे मैं भाजी के किया लोल छिके, हम पहल के चल एलियो, हम ले खाला दे ने मैं पढ़ के चलि एली। हां, हम पानी पी लियो। नहीं नहीं, पानी पिए के छौ। कहाँ देखियो की सब पढ़ली ग? देखी ना मैं, देखी ना पुला बिछाए में, देखी ना चल जी हमरा गुद गुद नमल देलकै, छब में 5 को देलकै, देखी ना ई सब हम सीख गेलियै। हाँ। ए त तोरा हम कहलियौ ग से बकरी चरबै ले कि पढ़ै ले जाइ ले? हैं? अरे पढ़ लिख के ना हम बड़का आदमी बनबे तो नाम रोशन करबो। अच्छा। हाँ। पढ़ लिख के तू बड़का आदमी बनबी, हमर राम रोशन करबी। आँय? हाँ। रे करही बा, पढ़नाइ लिखनाइ बंद कर। फल के दिली मैं मैं अमल कॉपी किया पाल दिली मैं। हाँ, कॉपी फाड़ देलियो ओकर, ताकि तू बकरी चरेबी, ताकि भैंस के सानी और लगेबी। ई पढ़नाइ लिखनाइ से कुछो नहीं हेतौ, बुझली कि ने? पढ़ते तार हमर बेटा, हमर बेटा नाम रोशन करते हमरा। आ तू तू सौतीन के बेटा छी, सौतीन के बेटा, तू हमरा नाम रोशन नहीं, नाम बुरे भी, नाम बुरे भी। ओ भी सौतीन के बेटा कभी अपन नहीं होइ छै। मरबाक त मर गेलो मतार। हैं? केहन बात कहले छै मैं? मरबाक त मर गेलो मतार। मैं हमरा पर धक्का हमरा देलक। माले जे छै। जया जे हमर मैं अपन माले दया जे हम तोले मैं माने छियै। हाँ। तब तू हमरा माले छै। मैं माने छी, मैं त छियौ ने, जन्मौने त नै छियौ तोरा। हैं? चल निकल, चल निकल। सब दिन मरवा के मर गेलै आ हमरा कपार पर के धरल, कपार पर के। चल बकरी चला, चल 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 बकरी चला, चल चल। फुटली आँखि रे सुहाग तोरा, तू हमरा सुहाग छै। अगर बकरी नहीं चढ़लही आ घुरि के एलही तोरा ऊपर से नीचा तक लाल लाल कर दागि देबो। करही बा एक बेर फुटा के चल, निकल। हे भगवान, हमर माय के दुखिया बचपने में चिल्लाला अते कहीं चतेली मैं भग हमला एते मालैया दुख दैया, पलाई न दैया, काला न दैया। आयल छलै गे पढ़ि के, मैं हम पढ़ि के चलि एलियै, पढ़ि के अफसर बनते अफसर। ई जे अफसर बनि जायत तऽ हमरा बेटाके दबा देत। मुनसो जे है से कहत हमर बेटा अफसर बनि गेल, हम अपना बेटा के किया ने अफसर बनायब से नाम रोशन करब नाम। अफसर बनते पढ़ि के चलि एलियै बेटा। हाँ मैं पूरा बात सधा ले। आ खा लै गाय छी के मैं। दूध है एहिमे हॉर्लिक्स भरि दै छियै आ पीला भूसी। ठीक छै मैं, पी लेबै मैं। हम तऽ सौतीन बेटा के हम की हाल करबै कि ने से तऽ हम करबे करबै। जा कते चुंदल हम पढ़ै लिखै छलहुँ जे हमर कॉपियो पालि देलक आ बगली चलबै लए हमरा भेज देलक। आँय, आ जे हमर माय अपन नहि छै जिंदा तऽ आब एहन दिन नहि देखऽ पड़तै, हमरा बगली नहि चलबै पड़तै। आ से बगली चलबै पड़लै ले आ आ अड़ आ आ आ आ चल चल पेट बोल के नहीं चलबी पेट बोल के तो पेल मालत हमला कहते बगली के पेट किया नहीं भरलो, ते दुआरे तू पेट बोल के चल ले। हाँ। चुनालाल। चल। रे चुनालाल। हाँ, अरे। चाचा। एते दोपहर में एते धूप में बकरी चराबै छी? तऽ की कहलियै चाचा, बकरी नहीं चलैया तऽ पेल खाइयो ला नहीं देत हमला, ताहि दुआरे खाइयो बकरी ला नहि चलबै देत? छी। अरे के नहीं खाय ला देतो तोरा? तू जब किया चाचा अंता के पूछे जा, आँय? तू तऽ जानबे कले जा। बैस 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 एतऽ बैस बैस। जया जे हमर चतेली माय एले तया जे हमरा खाली मारबे कले एक। खाली मारबे करे? हाँ, आ गोल के काम काज कराबैया, बैची कदा चलबै ला जो, बकरी चलबै ला जो, माल जाल के चाली बुझा जब खाली आइए तो बहन चाचा हो हमरा खाली की कहता बक बलतन जमाज गोल के काम कर, पढ़ाई लिखाई को लेके कोई जरूरी नहीं जो छे जब कहत रह या। बुझही। आ चल चली के मैल मारे या हमरा। आ तू तऽ पढ़े ला जाइ छलही? जाइ छलियै, आइयो गेल छलियै पढ़ै लए। पढ़ि के एलियै ने तऽ गेलियै जे नहि ते अङ्गना, कहलियै काल्हि दे, तऽ कॉपी किताबके चपके चपके फाड़ि देलक हमर। आ कहलकै आइ छै पढ़नाइ लिखनाइ तोहर बन्द भऽ गेलौ, आब नहि तोरा पढ़ेले कहियो। बुझही तऽ ई सब बात किया नहि तू अपना बाबूके कहै छी? नहि कहै छियै, डर होइए। अगर कहि देबै हमर बाबूके सबटा बात पता चलि जेतै तऽ कथी हमर बाबू मायके मानतै, ताहि दुआरे नहि कहै छियै। ओ तोरा डर होइ हो? हँ। अच्छा ठीक हो, तू डरे न। तोहर बाबू हमरा भेटतै ने तऽ हम सबटा बात कहबै। लोक सहीमे कहलकै कि सौतेली माँ सौतेलिए माय होइ है, कहियो अपन मायके दर्जा नहि दऽ सकै है। आँय, कते सोचिके तोहर बाप बियाह केलकै जे तोहर माय मरि गेलै तऽ तोहर मायके दर्जा देतै, कन मायके तोरा मतलब ममता देतौ, प्यार देतौ, दुलार देतौ, आ से देखी ओ अपन रंग देखाइए देलकै सौतेली माय। अपना बेटाके बद माने है के ना, हमरा मालत ल तऽ ओकरा ओली गोल गोल के पिएदा। हमरा नून भात कतऽ खाइ ले, नून भात तू या गाक दे, नून भात नीको लगता है। केना धसेतै नून भात, केना धसतै? चुप, नहि कर, नहि कर, नहि कर। काल्हि जे केलू राति में से अखन तक नहीं कुछ केलू। कल के बगले चला गए बाबा, तब ये काल्हि तोला देबो। बुझी बुझी। अच्छा ठीक है, तू चुप रह। तोर बाप भेटतै तऽ हम कहबै की। ए, चाचा नहीं कहिया गो। अरे तू हमरा चुप डर तऽ साथ रह। होइया। कहिया तक तू मारि खाइत रहबही आ बकरी चढ़बे? अभी तोर बकरी चराबे के उमर हो, पढ़े लिखे के उमर हो, पढ़बा लिखेबा से नहि। बाप रे बाप, केहन दुनिया चलि गेलै। हे भगवान, अगर जे ई मंगला चा कहि देते हमरा बाबू के तऽ नहि जान की हेतै नहि हेतै से नहि जान। कमाइत कमाइत धोरी ढीला भऽ गेल, तैयो जे है भवंश नहि होइया हमरा घरमे, भवंश नहि होइया। का लोक सब जे कोठा पर कोटा कहाँ गेल रे? की कहै छै? बुझियौ बस एकरा जे है देह जाइत रहलियै हँ। आ ओ हमर सहोदरा कहाँ गेलै चूना लाल? बस पानि आनि दै छी, कहै छी। ला ला पानी। अबे थक थका का मन पूरा थक थका गेल है। बोलिए। बुझियौ बुझियौ। अहाँ चूना लाल के बात करै छी। चूना लाल के हम की कहलियै ग बौआ रे, दिन दुपहर छै। हाँ। से अभी बैस आ बैस के पढ़ा दै छियौ बैस हम जाउ। तोरा। हाँ। आँय, तू देखियौ किताब के की दशा केलक। ई सीधे फाड़ि लेलकै ओकरा, फेंक देलकै एना कऽ। हम नहि पढ़ै ओढ़ै वाला छियौ, हम पढ़ि के करब की? देखियौ तऽ। आँय, बुझियौ उएह किताब कॉपी फाड़ि देलकै हँ। हाँ। देखियौ उएह फाड़ि देखियौ। देलकै ग। आँय, उछड़ा अखने से नटंगी कऽ रहल हन। ओतबे नहि, हम की कहै छियै, अपन माय मरि गेल छै। हाँ। आँय? अपन माय मरि गेल तऽ ओकरा मायके हम कमी नहि हुअ देबै। आँय, पढ़तै लिखतै तऽ लोक की कहतै? गाँव घरके लोक हे, अपन माय मरि गेलै गे चूना लाल के, सतमा माय एको रत्ती नहि लग है से सतवा मताइ रहै। आँय, से हम जानै छियै, लेकिन हमर बेटा एको रत्ती हमर कहल नहि करै है, एको रत्ती नहि। हे, हॉर्लिक्स तोरा के लौने छियै कि गायके दूधमे देबै तऽ दिमाग पतला रहतै, पढ़ै लिखैमे तेज रहतै, हे अब बड़ा आदमी बनतै, हमर आदमी पढ़ने के नाम रोशन हेतै। लेकिन ई कोढ़ी बाजे है भोमा, ओकरा पढ़ा लिखा कथी हेतै? कथी हेतै ओकरा? आँय, जब ओकरा भैंसीके दूधमे दै छियै कि सब दिन मोटे के मोटे रहतै। आँय, अपना चूना लालके गायके दूधमे घोरि दै छियै, पिया दै छियै, आ से हमर कहल नहि करै है एको रत्ती। तें दुआरे नहि अहाँके हम जे बियाह कऽ लेलहुँ हन। आँय, ओकर माय बचपनेमे मरि गेलै, तहिया से जे है ओ बुझियौ कि जे मैटुअर भऽ गेल रहै। ताहि दुआरे अहाँके बियाह कऽ लेलहुँ कि कमसँ कम हमरा बेटाके जे परवरिश करबै, नीकसँ देखरेख करबै। आँय, अभी ये आ ख्याल अहाँ नीक जकाँ रखै छियै आ छड़ै हम बलबाहर भऽ गेलै आ जे पढ़े खातिर किताब कॉपी फाड़ि देलकै का? अभी दुपहर है, कते धूप है। आँय, कहले बेटा रे से ला कनी मालिश कऽ दै छियौ जे सूत। हाँ। तोरा से हम मालिश उलिश करे वाला नहि छियौ। तू हमर के छी? के छी? तऽ- अपन माय छी तू? आँय, अबे दियौ कहियौ ओकरा, तऽ। अबे दियौ ओकरा, पाँती पाँती दे के दागि देबै अते बलबाहर। कहू तऽ, ई जे अहाँके बेटा अइ, भले एकर माय मरि गेल छै, अहाँके बेटा यऽ, अहाँके जनमल यऽ, तऽ ई तऽ हमरो जनमल है कि ने? आँय, केना नहि है? केना अहूँके जनमल भेल ने? भेल कि ने? आँय। लेकिन ई हमर एको रत्ती कदर नहि करे, एको रत्ती कदर नहि। बुझलियै कि ने? चिंता नहि करू, चिंता नहि करू, ओकरा ओध बाद कऽ देबै हम, ओध बाद। हाँ। अखने से बल बाहर बनत। आँय, ने हमरो दे ने। अच्छा देखो माँ, तोरा कथी दियौ? कथी गाय में दियौ? दूध में घोरि के गाय के दूध में तोरा ला नहि छौ, हम चूना लाल बेटा ला रखने छी ओकरा की? जादे माने छी ने। बुझियौ एहि पत्नीके हमर केहन विचार है का, लेकिन छौरे हमर नहि लाख बुझा रहल हन। हमर छौरे सरवा के जाइ छै देखे ला, अगर कतौ मिलतै तऽ चरसा चरसा हम फाड़ि आ देबै। ले ने यार। आबै छी हम ढूँढि कऽ। अबै छी। रे बेटा, ओमे। रे हम नाटक केलियो नाटक। ई सब दिन बेटा के हम गाय के दूध में देबै, रे एकरा तऽ बकरियो के दूध में नहि देबै, गरम पानि में नहि देबै, आ एकरा हम चरसा के नापि देबै, चरसा के। हम तऽ तोरा पापा ला हम नाटक करै छियौ नाटक। यदि ई नाटक जे हम नहि करबै तऽ ओमे। असलियत पता चलि जेतौ, तऽ हम अते सिंगार अते सजबै बजबै ककरा पर? ओकरे पैसा लऽ कऽ सज बजै छियै ने। सहिए आँय? लए कहै छी तू। आ तोरा होरली से पियबै छियौ तऽ ओकरे पाइ लऽ कऽ ने। ई सरदुआ जे जानि जेतै तऽ कुछो नहि करऽ देतौ, दुनू माय बेटाके तऽ नाश कऽ देतौ। लेकिन नहि, एकरा हम प्यारेसँ लेबै सब चीज, बुझली कि? चल बेटा चल, जाय दे। बाबा बाबा बाबा। अखने से तू बलबा है रे, आँय? बलबा बलबा है, हम्म? बलबा है शर्मा कही के। तोरा पढ़े लिखे ला कहै है तऽ तू जाय किताब कोई फायदा, किताब कोई फायदा, किताब दिमाग खराब है बच्चा के, कथी ला मार रहल छै? एक नंबर के हरामी भऽ गेल हन, एक नंबर के हरामी। कथी एक नंबर के हरामी? कथी कहै एक नंबर के हरामी? कथी के रखल? एकरे चलते हम दोसर बियाह कऽ के एलहुँ जे हमरा बेटा के नीक जकाँ देख रेख करब। एकरा चलते नहीं केला, तू अपना सुखे केला, एकरा चलते तू कथी करबा दिया? आँय? अपने सुखे और नहीं तऽ की? बोझा बोझा, आँय? आ कहियो एकरा माय के दर्जा देलकै? आँय? कहियो एकरा बेटा मानलकै? ये तू केकर बात कऽ रहल छी? तोहर बहू के बात करै छै, जकरा बियाह के लेल सगाई ए कऽ के लेलक। हमर बहू तऽ बेचारी गाय के दूध में हॉर्लिक्स घोर के पियाबै है। पानी में तऽ कहियो घोरे के नहि देलकै, ना गाय के दूध में दे घोर के पिए। मंगला, तू को फालतू बात की बोल छै रे? फालतू बात बजै छी? फालतू बात की बोल छै? जब बच्चा ई पढ़े ला जाइ छलै तकर कॉपी किताब छीन के फाड़ि देलकै हन। ओ पढ़े ला फाड़लकै देलकै। की फाड़लकै हन? ई फाड़लकै हन। आँय? आँय? के फाड़लकै हन? के फाड़लकै? के फाड़लकै? के फाड़लकै? बाज ने, बाज ने, के फाड़लकै? बाज ने। माले। मारते कथी? के फाड़लकै बता। मैं ये बाल दल गया अमल को भी। अरे सॉरी। हम लाल तेल डाल के माल पीस के गल के जो बगली चला गया। किताब कॉपी जाय में फाड़ देलकौ। अरे सतवा में हमेशा सतेलिए होई है, उ कहियो अपन माय के दर्जा नहीं दऽ अरे सकै है। दूध में घोर के कहियो हॉर्लिक्स नहीं देलकौ पियला? कहियो ने एकरा खाला कतऽ तो से देबे देतै? नहीं कला। वो अपना बेटा के दे दूध में हॉर्लिक्स घोर के आ पाव रोटी आ बिस्कुट, एकरा सूखल रोटियो नहीं दे दिन। यानी उल्टा बात हमरा कहि देलकै नहीं? उल्टा बात कह देलकै। पहले बच्चा पर भी अथी नहीं करे है, धाय धाय मारे लागे छी। बुझियौ। ये न जब दिन न जाया न गोलो एक अतोला दोल चने गाजिया कि तू मालवा दे वाले ने गाजिया। रे तऽ किताब कॉपी किया फाड़लकै? तू वहाँ से कहबे ना तू? अरे आँय? ओकर का नाम है कि सतवा बेटा है, सौतीन के बेटा है। हाँ। ओकरा हम नहीं पढ़ाब लिखाब, अपना बेटा के पढ़ा लिखा के डॉक्टर इंजीनियर बनाब, से ओकर का नाम है। ओ, ई बात है? आँय, ठीक है, जब एहन बात है तू चल घर पर, घर पर चल। अखने ओकरा चरसा चरसा फाड़ि दै छै का, चल। ला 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 भोमा बेटा। ना पीने छलै से बॉर्नवीटा। पीने छलही ने? हम चाहै छियै तू दिन में 3 बाजी पी, ताकि हमर बेटा भोखना बिलार मोटा के भऽ जेतै। उठ ना, उठ ना, उठ ना। तू जे बड़ा हेबी ने, ई सौतीन के बेटा है ने, कल्ला पर मसाला पीसब। सहिए कहै छी बे। हाँ हाँ, खूब पियैयो हॉर्लिक्स घोर घोर के दूध में भोमा बेटा के। आँय? हमरा बेटा के यहाँ जाय झाटू बरनी से, बरनी से झाटू। हम बाहर से कहाँ झटल एक चबा बार की बात यहाँ, की बात वहाँ? आँय? यहाँ किताब कॉपी हमरा बेटा के फाड़ दे, यहाँ कहले बगी चलाबै ला जो। हम नहीं फाड़ले किताब। अपना बेटा के बढ़िया जगह देख रेख, एकरा यहाँ पे वैसे अंगना से बाहर बगी चरागा। हम किताब पर भी नहीं फाड़ ले बेटा, हॉर्लिक्स ले गाती भर दे पी आ जल्दी आ ना। कते महग छलै। अहाँ के बेटा हॉर्लिक्स पियत हॉर्लिक्स? आँय, देखो अहाँ के बारे में सब सिक्का सुन लेली हन। है हम कहाँ कुछ हाँ, चलो। सब बात कर हमर बेटा, ई सब बात। आँय, आइए हमरा जे नहीं कहा तो आँख में हाथ धुला ढोकैत रहब हमरा। हाँ तो करब किया ने, करब किया ने? ये हमर बेटा नहीं है, अकरा हमरा दर्द नहीं भेल ये बेटा। हमारी भोमा बेटा है, बुझलिए कि ने? ये हमर बेटा नहीं है, सौतीन के बेटा है, सौतीन के बेटा। ओ सौतीन के बेटा है? हाँ। ताहि दुआरे यहाँ जाय अथी देखा रहल ये रंग अपन नहीं? और किया कला न करब? आँय? करब किया ने? कथी ले यहाँ के बियाह के लिए घर में? कथी ले जे एक लड़का के यहाँ मायो छियै आ तैयो बियाह काम लेलहुँ अहाँ घर में जे हमरा बेटा के देख रेख करू नीक जगह? हाँ तऽ अकरा में तार के हम नौरिन नहीं छियै, नौकर नहीं छियै, मरला ही सौतीन के नौकर नहीं छियै हम से नौरिन भए के हम एकरा अग्गा पाछा घूमबै। ठीक है, तब तू जे हमरा बेटा के कदर नहीं करबे, तोरा घर में रहे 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 कोन जरूरत नहीं हो। निकल, निकल घर से बाहर, चल। ए जाय मारत बाबू नहीं मारत। तो हमरा बेटा कोनो कदर नहीं। ये गलती भऽ गेल हमरा से ये। गलती भऽ गेलै। कथी गलती भऽ गेलै? मायके चल दहक नहीं नहीं मरा। समझ पलिए हमार बेटा है का। बेटा तुम हमरा माफ कर दे बेटा, गलती भऽ गेल हमरा से, माफ कर दे बेटा। कान खोल के सुन लिया, आज दिन के बाद अगर यहाँ तरह के बात करबै हैं आ हमर बेटा शिकायत हमरा कहि देत तऽ देख लेब अहाँ, हम ही रहब घर में कि अहाँ रहब। नहीं हेतै दिन से हम समझ नहीं पौली कि सौतिन के बेटा, हम सोचलिए सौतिन के बेटा कोनो अपन बेटा होइ छै, लेकिन आइ आइ हम बुझि गेलियै जे ने अपन बेटा जेना सौतिन के बेटा एना नहि करना चाही। आखिर ओहो तऽ अहाँके बेटा तऽ ओहो तऽ हमरे बेटा भेलै ने, लेकिन हमरा से बड़का भारी गलती भऽ गेल हमरा। इएह बात रहे के चाही माथा में हमेशा, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? चल बैठ। चल। ला, आइ खाना सब- खिलाओ कनी लगा। आइ सब बुझबै, हमरा एकेटा बेटा नहि, हमरा दूटा बेटा के हम जन्म देने छियै, दूटा बेटा के। एक एहने भावना राखू। चल बेटा, चल चल। एहने भावना राखू का देखलियै सब्सक्राइब बाबू अपने सब देखलियै, अखनो अपना समाज में जे है एहन एहन सौतेली माँ है, लेकिन सौतेली माँ सब एहन नहीं है का, कुछ एहन माँ है जे एहि तरह के भावना रखे है सौतेली वाला, बुझलियै? सौतेला वाला जे अपना बेटा के अपना बुझैए लेकिन सौतेला के अपना नहीं बुझैए, लेकिन एहन नहीं हेबाक चाही। जेनाहि जेनाहिते अपन बेटा तेनाहिते सौतेलो बेटा अपने बेटा होइ छै का, तऽ ओहिमे अपने भेदभाव नहि करू, अपने बेटा नहीं दोसरो के बेटा के बेटा बुझियौ, तखने अपनाके घर नीक जकाँ रहत।